बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। जनआन्दोलन आ मधेस आन्दोलन से प्राप्त उपलब्धि तीनू पैघ दल समाप्त करऽ चाहि रहल तमलोपाक अध्यक्ष ठाकुरक आरोप। नेपालीय अवधारणाक विकास जरूरी अछि, वरिष्ठ राजनैतिक विश्लेषक लालक कहब। नेपाल स्थित संयुक्त राष्ट्र संघीय मिशन अनमिन द्वारा माओवादी विस्तारित बैसार में लड़ाकू के सहभागी करौनाई शांति समझौता के उल्लंघन हैत कहि माओवादी के ध्यान आकर्षण आ सरकार रोजगार सृजना करक किसिम के कार्यक्रम के उच्च प्राथमिकता में राखि बजेट लाबऽ लागल। तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी के अध्यक्ष मोहन ठाकुर जनआन्दोलन आ मधेस आन्दोलन से हासिल भेल उपलब्धि के तीनू पैघ दल समाप्त करऽ चाहि रहल आरोप लगौलनि अछि। महोत्तरीक क्षेत्र नंबर 4 गाविस गोनरपुरा के हर्री गोइरगम्मा में आयोजित कार्यकर्ता जमघट कार्यक्रम के संबोधन करैत अध्यक्ष ठाकुर मधेसक जनआन्दोलन आ मधेस आन्दोलन से हासिल भेल उपलब्धि के पैघ तीन दल माओवादी, एमाले आ कांग्रेस षड्यंत्रपूर्ण तरीका से समाप्त करक खोजि रहल आरोप लगौलनि अछि। मधेस से 80% राजस्व संकलन भेला के बादो राज्य द्वारा बजेट विनियोजन करैत काल मधेस में मात्र 16% लगानी भ रहल बतबैत ठाकुर मधेस के प्राकृतिक स्रोत साधन के अनावश्यक प्रयोग क के एतय विकास नहि क के आन ठाम विकास क रहल हुनक कहब छलनि। एहि पहिने जलेश्वर में पत्रकार सब संग बातचीत करैत अध्यक्ष ठाकुर मधेस के लेल पर्याप्त एवं उचित बजेट नहि आयल त तमलोपा बजेट के विरोध करत बतौने छलथि। पूर्ण बजेट नहि अयला के कारण जनता अति आवश्यक सेवा से वंचित अछि उल्लेख करैत बजेट लाबक विषय में तमलोपा स्पष्ट अछि, मुदा जनसंख्याक आधार पर बजेट आवक चाही हुनक कहब छलनि। शिक्षा आ स्वास्थ्य जेहन संवेदनशील विषय पर राज्य द्वारा मधेस में विभेद भ रहल बतबैत ठाकुर आर्थिक सामाजिक परिवर्तन के लेल तमलोपा अडिग रहल बतौलनि अछि। कार्यक्रम में केंद्रीय सदस्य राजकिशोर मंडल, जिला अध्यक्ष अभिराम शर्मा, सरलाही जिला अध्यक्ष जंगीलाल यादव, केंद्रीय प्राध्यापक संघ के अध्यक्ष उदय तिवारी, जिलाक वरिष्ठ नेता इंद्रराज प्रसाद सिंह, जिला सचिव सुशील कुमार राउत, जिला सदस्य विजेतानंद ठाकुर, युवा संघक अध्यक्ष सरोज सिंह कुशवाहा, महिला संघ के केंद्रीय सदस्य हसीना खातून सहित के उपस्थिति छलनि। कार्यक्रम में अध्यक्षता क्षेत्रीय अध्यक्ष हरिमंडल कयने छलथि। वरिष्ठ राजनैतिक विश्लेषक सिक्केलाल कहलनि जे नेपालक जनता में राष्ट्रीयता मजबूत करबा लेल आब नेपाली के अवधारणा छोड़ि कऽ नेपालीय अवधारणाक विकास जरूरी अछि। मार्टिन चौतारी आइ धनुषाक यदुकुहा में आयोजन कयने नेपाली राष्ट्रीय पहिचान आ नेपाली राष्ट्रीयता संबंधी बहस कार्यक्रम में राजनैतिक विश्लेषक लाल ई बात बतौलनि अछि। अखन धरि के इतिहास में सबसँ अधिक बेर नेपाल में संविधानक निर्माण भेल उल्लेख करैत नेपालक संविधान सफल नहि हेबा में राष्ट्रीयताक कमी रहल हुनक कहब छलनि। देशक सम्पूर्ण जनता में राष्ट्रीयताक भावना नहि आबऽ धरि संविधान सफल नहीं भ सकत उल्लेख करैत राष्ट्रीयता मजबूत नहीं होबऽ धरि संविधान सेहो मजबूत नहीं भ सकत लाल बतौलनि अछि। विगत में पंचायती व्यवस्था सांस्कृतिक प्रदूषण के जन्म देने अछि बतबैत सांस्कृतिक प्रदूषण के अंत नहीं भेल त राष्ट्र विखंडन भ सकैत अछि विश्लेषक लाल चेतावनी देलनि अछि। कार्यक्रम में विश्लेषक लाल राष्ट्रीयताक संबंध में 24 पन्नाक अपन सोच पत्र प्रस्तुत कयने छलथि। हुनक सोच पत्र पर एमाले नेता शीतल झा, डाक्टर सुरेन्द्र लाभ सहितक दर्जनों विद्वत वर्ग विशेष टिप्पणी कयने छलथि। कार्यक्रम में तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी केंद्रीय उपाध्यक्ष ब्रिखेश चंद्र लाल कहलनि जे जाधरि राष्ट्रीयताक बारे में वर्तमान मानसिकता नहि बदलत देश में लोकतंत्र, गणतंत्र आ विकासक एजेंडा आगा नहि बढ़ि सकैत अछि। एखुनका परिभाषा नेपालक सम्पूर्ण जनता के नहि समेट सकल अछि बतबैत उपाध्यक्ष लाल वास्तव में मधेस आन्दोलनक केन्द्र बिन्दु यैह छल बतौलनि अछि। कार्यक्रम में लेखक खगेन्द्र संग्रौला लालक प्रयास आ प्रस्तावनाक सराहना कयलनि अछि। नेपाल स्थित संयुक्त राष्ट्र संघीय मिशन अनमिन एकीकृत नेकपा माओवादी विस्तारित बैसार में शिविर में रहल लड़ाकू सेना के सहभागी करलक त शान्ति समझौता के उल्लंघन हैत कहैत माओवादी के ध्यान आकर्षण करलक अछि। नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले, मधेसी जनअधिकार फोरम सहितक दल सब विस्तारित बैसार में लड़ाकू के सहभागी कराओल गेल त ओ शान्ति समझौता के विपरीत हैत कहैत ओना नहि करक लेल माओवादी के चेतावनी दैत आबि रहल समय अनमिन पत्र लिख क माओवादी के ध्यान आकर्षण करलक अछि। अनमिन प्रमुख करिन ल्यान्डग्रेन आइ माओवादी अध्यक्ष प्रचण्ड के पत्राचार क राजनैतिक गतिविधि में लड़ाकू सहभागी भेनाई बृहत शान्ति समझौता विपरीत हैत तर्क सहित सचेत करलक अछि। सरकार रोजगारी सृजना करक किसिम के कार्यक्रम के उच्च प्राथमिकता में राख क बजेट लावा लागल अछि। व्यवस्थापिका संसद के अर्थ समिति के बजेट के विषय में आइ जानकारी करबैत अर्थमंत्री सुरेन्द्र पाण्डे भौतिक पूर्वाधार विकास के सेहो प्राथमिकता में राख बजेट लावा लागल बतौलनि अछि। रोजगार सृजना करक किसिम के कार्यक्रम के प्राथमिकता द क करीब 3 खर्ब 35 अर्ब बराबर के बजेट लावक तैयारी भ रहल अर्थमंत्री पाण्डे जानकारी देलनि अछि। सरकार बजेट मार्फत 500 आदमी के रोजगारी देवक, उद्योगक सुरक्षा के लेल उद्योग में पुलिस बीट स्थापना करक तैयारी भेल बतौलनि अछि। अर्थमंत्री पाण्डे बजेट में शिक्षा, स्वास्थ्य जेहन सामाजिक क्षेत्र के सुधार के लेल उच्च प्राथमिकता देने बतौलनि अछि। मंत्री पाण्डे सड़क आ पुल निर्माण के लेल सरकार पर्याप्त बजेट विनियोजन करऽ लागल बतौलनि अछि। संसद के काल्हि बैसय वाला बैसार में सरकार द्वारा वार्षिक बजेट पेश करक कार्यक्रम रहल अछि। व्यवस्थापिका संसद के कार्यव्यवस्था परामर्श समितिक बैसार काल्हि 12 बजे धरि के लेल स्थगित भेल अछि। बैसारक एजेंडाक विषय में तैयारी नहि पहुंचला के कारणे बैसार स्थगित कयल गेल सभामुख सुभाष चंद्र नेवांग जानकारी देलनि अछि। बैसार में बजेट के लेल संविधान संशोधन आ प्रधानमंत्रीक निर्वाचनक संबंध में सर्वोच्च के फैसलाक विकल्पक विषय में विमर्श हेबाक छल। कौलका 17हम चरणक प्रधानमंत्रीक निर्वाचन आ बजेट के लेल संविधान में नवम संशोधन करबा लेल सरकार संसद सचिवालय में विधेयक दर्ता करौने अछि। तहिना माओवादी आ एमाले सहितक दल संसद नियमावली संशोधन के लेल संसद सचिवालय में प्रस्ताव दर्ता करा चुकल अछि। नेपाली कांग्रेस सेहो सर्वोच्च के फैसला अनुसार एकमात्र उम्मेद्वार रामचंद्र पौडेल के प्रधानमंत्री में निर्वाचित कराबक प्रस्ताव दर्ता करौने अछि। नेकपा एमालेक नेता युवराज गेवाली राष्ट्रिय सहमति कायम भेल त प्रधानमंत्रीक दौर समाप्त भ जायत बतौलनि अछि। मोरंग में आइ संचारकर्मी सब संग बातचीत करैत ई बात बतौलनि अछि। नेकपा एमाले केन्द्रीय सचिव गेवाली बहुमत के प्रधानमंत्री पद से राजीनामा तथा 302 सभासदक समर्थन रहला के बादो एमाले शान्ति आ संविधान के लेल प्रधानमंत्रीक उम्मेदवारी फिर्ता लेने धारणा रखलनि अछि। नेता गेवाली विभिन्न राजनैतिक विचारधारा रखनिहार पार्टी बीच सहमति कायम क 6 महीना भीतर संविधान आ शान्ति समझौता के कार्यान्वयन करक जिम्मेवारी एमाले ऊपर आयल बतौलनि अछि। बलिदान से आयल लोकतंत्र आ संघीयता के संस्थागत करक अखनुक आवश्यकता रहल कहैत ओ सब पार्टी के एहि काज में क्रियाशील हेबाक आवश्यकता रहल बतौलनि अछि। उप प्रधानमंत्री सुजाता कोइराला शिविर में रहल लड़ाकू सब माओवादी विस्तारित बैसार में सहभागी भेल तक कार्रवाई करक चेतावनी देली अछि। नेपाल स्थित दक्षिण कोरियाली दूतावास आइ राजधानी में आयोजना कयने दक्षिण एशिया संबंधी कार्यक्रम में बजैत शिविर में रहिक सरकारी सुविधा लग पार्टी कार्यक्रम में सहभागी होयब कानून विपरीत अछि कोइराला बतौलनि अछि। कांग्रेसक नेत्री सेहो रहल मंत्री कोइराला माओवादीक विस्तारित बैसार में लड़ाकू सेहो सहभागी हैत चर्चा सुनने कहैत ई काज शान्ति समझौता विपरीत हैत बतौली अछि। ऊर्जा मंत्री प्रकाश शरण महत राज्य के भत्ता खा रहल लड़ाकू सब एकीकृत नेकपा माओवादी के गोरखा में होवला विस्तारित बैसार में सहभागी भेल त शान्ति समझौताक अस्तित्व समाप्त हैत बतौलनि अछि। धादिङ में संचारकर्मी सब से बातचीत करैत ओ बैसार में लड़ाकू सहभागी भेल त ओ सब लड़ाकू नै भ कार्यकर्ता हैत दावा कयलनि अछि। लड़ाकू के विशेष समिति अधीन में लाबऽ लेल माओवादी सहमति क चुकल अछि उल्लेख करैत लड़ाकू के पार्टी के कार्यक्रम में सहभागी करलक त सहमति विपरीत हैत आ ई समग्र शान्ति प्रक्रिया के प्रभावित करत महत बतौलनि अछि। ओ कहलनि जे माओवादी शान्ति चाहैत अछि त ओकरा सबके लड़ाकू के सहभागिता रोकऽ पड़त। गतिरोध अंत के लेल कांग्रेस द्वारा आगू बढ़ाओल गेल एजेंडा उपयुक्त रहल दावा करैत माओवादी लड़ाकू के समायोजन, वाईसीएल के अर्ध संरचना के भंग आ कब्जा कयल गेल संपत्ति फिर्ता कयला के बाद मात्र सहमति भ सकत महत स्पष्ट कयलनि अछि। राजनैतिक गतिरोध अन्त तथा नयाँ सरकार गठन के लेल विमर्श करब बैसल प्रमुख तीन दलक शीर्ष नेता सभक बैसार बिना निष्कर्ष सम्पन्न भेल अछि। एहिसँ पहिने रिसोर्ट में होइत आयल गोप्य बैसार आइ सिंहदरबार स्थित शान्ति मंत्रालय में भेल छल। अघन 5 गते से शुरू भ रहल माओवादीक विस्तारित बैसार से पहिने आजुक तीन दलक बैसार में नव सरकार आ अन्य विषय में सहमति हैत आशा कयल गेल छल। आजुक बैसार से किछु मजबूत निष्कर्ष निकलबाक आशा कयला के बादो बैसार निष्कर्ष विहीन भेल अछि। बैसार में सहभागी माओवादी उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ बैसार में कोनो निर्णय नहि भेल बतौलनि अछि। दल सब बीच माओवादीक विस्तारित बैसार के बाद दोसर बैसार करक सहमति भेल अछि। माओवादीक विस्तारित बैसार में लड़ाकू के सहभागिता विषय में कांग्रेस आ एमाले आपत्ति जनौला के पश्चात बैसार प्रभावित भेल बताओल गेल अछि। स्रोतक अनुसार विस्तारित बैसार में लड़ाकू के सहभागिता के विषय उठला के बाद अन्य विषय में विमर्श होबन नहीं सकल अछि। कांग्रेस नेता रामचंद्र पौडेल शांति समझौता संबंधी सब बात सब पालन करक लेल माओवादी के ध्यान आकर्षण कराओल गेल बैसार पश्चात बतौलनि अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 26 डिग्री सेल्सियस रहल अछि। आइ जनकपुरक अधिकतम तापक्रम 31 डिग्री सेल्सियस आ न्यूनतम तापक्रम 21 डिग्री सेल्सियस रहल। काल्हि जनकपुरक अधिकतम तापक्रम 32 डिग्री सेल्सियस आ न्यूनतम तापक्रम 18 डिग्री सेल्सियस रहक सम्भावना अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। जन आन्दोलन आ मधेस आन्दोलन से प्राप्त उपलब्धि तीनू पैघ दल समाप्त करऽ चाहि रहल तमलोपाक अध्यक्ष ठाकुरक आरोप। नेपालीय अवधारणाक विकास जरूरी अछि, वरिष्ठ राजनैतिक विश्लेषक लालक कहब। नेपाल स्थित संयुक्त राष्ट्र संघीय मिशन अनमिन द्वारा माओवादी विस्तारित बैसार में लड़ाकू के सहभागी करौनाई शांति समझौता के उल्लंघन हैत कहे माओवादी के ध्यान आकर्षण आ सरकार रोजगार सृजना करक किसिम के कार्यक्रम के उच्च प्राथमिकता में राखि बजेट लाबऽ लागल। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः जानकी समाचार ला उपस्थित है। नमस्कार। समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, पल पल खबर सुनायब अपन बनौने छै अभियान। जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।